सबके परकिया नहीं है डाइन सिखा सिखा के अरे। तेरे घर में काकी लगतौ बौआ, काकी लगतौ। हमरा सबसे भात पानी चले है ताहि दुआरे अबै है कहाँ। ठीके है, जाओ अंदर जाओ, वहाँ देख के राखू। दियौ ने एकरा। देखियो धरफड़ धरफड़ में लिए मिठाइयो भूल गेलिए, एते दिन के बाद परदेश से लिए। ए तू चलि एला, तोरा हमरा ले तू ही मिठाई छै। नहीं जाइ छै बेटे तऽ मिठाई रहै छै। चौक पर से जाइ छै मिठाई लऽ के आबै छै। जाबी अंदर जाओ। हाँ जा। जाओ। अच्छा जो बौआ सुनू चलि ने गेल। सुनू ने, ई मिरचैया जे छै तिलबिखनी मौगी घर के घुमा देलकै। ई मिरचैया के घर के केना घुमा जे देलकै। सुखा के हम कुटै छियै ने, जे हमरा पे छोड़ि दियौ, एकरा तेहन सुखेबै, तेहन मसाला में कुटबै ने। सुनू ने, देखैत रहियौ। सुनू ने, बौआ चलिए गेलै मिठाई आनै लए। हम देखै छियै हमर बेटी ज्यादा दूर नहि गेल हेतै। बना ई एक रत्ती गो तऽ मौगी आबि कऽ घरके घुमैने छै। छौड़ाके देखलियै जे बेटा हमरा से बगैर पूछल एक डेग नहि उठबै आ से केना अहूँके पीट देलक, हमरा बेटियो के भगा सब देलक। सब उठेतै, सब लाइन पे आ जेतै। 10 गो रुपैयो ले लेलक। अब तब कहीं दूर आगा ले जाके कहै छै कि जाम लगा हुआ है, उतर जाओ। तऽ चलि एली। चल, नीके केला चलि एला तऽ नीके केला। सुन सुन, भैया बहिन चलि गेल नहि, भैया गेल हन बाहर मिठाई उठाई किने लए बाजार से। मौगी छै घरे मे। एगो काम कर, घर जेबही तऽ फेर मौगी के चढ़ा बढ़ा देतै। ई बेग लिया, ओने जाके नुकायल रह, ओने जाके नुकायल रह। नुकायल रह। चुप, ठीक। चुप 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 चुप। सुन, आब बहुत भऽ गेल, हद पार कऽ देलक ई मौगी। एकरा कोनो न कोनो उपाय जल्दी धराओ। एगो फूल आ पानि लाओ, लाओ जल्दी से लाओ। फूल पानि? हाँ लाओ ने। आगे आगे देखियो पीढ़ी कतऽ रहै छै, पीढ़ी। पीढ़ी? हाँ। पीढ़ी तऽ एतै छै। ला ला। रुकू, हम आ लोट अथी नहि लाबै। जल्दी जल्दी करू, जल्दी करू। बड़ा तिल बिखनी के तर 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 करे है। हमर वैल्यू से नहीं करत, हमारे कन्या के वैल्यू से नहीं करत, हमारा बेटी के वैल्यू से नहीं करत है, हमारा बेटा के बस में केन है ये। हाँ अभी तो तेका तेहन सजा दै छी ना की भेल। जल्दी लाओ, जल्दी लाओ। ना ना ना, मेरे जते कि बाप बाप करतम सीधा ई ले ना। होम खोम जोम, होम खोम जोम, होम खोम जोम। हे हमर कुल देवी देवता सब जते ता आगे पीछे ऊपर नीचे दाएं बाएं सब आवा झटक पटक के। है देवी देवता के कने बोलबै छी रे सारा दुआ मरलहबा के ने सबके बोलेबी। हे मूल जियत जते भी छी अहाँ। ए बजर परुआ जियत तऽ तू ही छी, तोहर बाप बाबा ने मरल छौ आँय, तकरा ने बोलेबी। जते छी सब गोटे आओ, आओ ई पुरिया आओ। होम खोम जो, होम खोम जो, होम खोम जो। ल अहाँ बुते नहि होय बला, हम अपने से करै छी। जते हमरा सिया के मरलहा बाप दादा नाना काका जते छी से सब एहि पीढ़िया में विराजमान भऽ जाओ। हाँ, ओ अपन बौआ छोटका। हाँ, अरे बाप तोरा माय के तोरा रहिते दुख भेल छौ। ऐ ई मौगी आबिते आबिते तोरा माय के नचा रहल छौ। एहन कै मौगी के चबूतरा में के सटा दिहे बेटा प्रिया, जो उतरने नहीं उतरे भैबा कठिन, उतरने नहीं उतर। हट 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 हट। सुनू ना, भऽ गेल भऽ गेल भऽ गेल। ई लऽ कहाँ जाउ, ई लऽ कहाँ, ई लऽ कऽ जो ने सरन को। आब देखियौ, आब एहि भैबा कठिन एक रत्ती गो मौगी के बुझाइ छै कि जे सबसँ चौसठ हमे छियै, जे हम तोहर साउस छी। तू अगर डरे डरे तऽ हम पाते पात। कनिया, कनिया, ये कहलियै ने आउ ने। लड़ाइए झगड़ा में दुनू साउस पुतहु रहि गेलियै आ कुछो नीक बेजाय ने पुतहु आके कहली बैठू बैठू कनिया। अहीं बैठू ने पीढ़िया पर, हम नीचे में बैठू। नहीं नहीं, गे दैया के दैया, एते सुंदर पुतहु के हम नीचा में बैठायब? आँय, देखै में केहन लगैया मुँह कान हमरा पुतहुआ के। तें दुआरे सौंसे टोला मौगी सबके जलन होइ छलै, कियाकि सबके पुतहु करकी करकी सब छै ने, पिचिया सब छै। हमर पुतहुके देखलकै सुन नहि तऽ सबके जलन होइ छलै। कनिया अहाँ बुरा नहि मान, अहाँ नीके बात सिखबै छलियै हमरा सबके, लेकिन माथामे भूसा कोसल छलै जे अहाँके बात समझमे नहि आबै छलै। आइ तोरा देखलियै है कोनो डाइन जोगिन के धन है तऽ? नहि नहि, आइके बाद हम अहाँके नाना नहि मरि जाय, दादा नहि मरि जाय, हम एहन हमर काम नहि हमर करब। किया मरत? जा हमरे हम अपने देखलियै, कहली कि हम अबै छी कनि। अच्छा ठीक छै, खाना पीना चिकन चिकन चीज बौआ लए बना देबै। हमहूँ जाइ छी ओने, देखबै किछु किछु मिलतै है तऽ। सुने है? हाँ। है आओ ने इधर। हैया आबै छी, आबै छी। बोल बचनी अखनी बोल चिकन आबै छै। ह की रहबै हम ओकर बोल सुनैत? जाइ छी अपन घरमे सुति रहबै। सटि गेल छै। गे दाइ, पीढ़िया पर बैठलियै, पीढ़िया पर तऽ छलै किछो नहि, कथी सटि गेलै? भीजल मात्रे छलै। उधर उधर तऽ उतरबे नहि करै छै। कहाँ उतरै छै? इहो छियै हमर साउस ने किछो करि देलकै। ई नहि सुधरै बला छै, शायद इएह किछो करलकै। कहाँ गेलियै? लिया है मिठाई, लिया मिठाई लिया। देखै छै 2 किलो मिठाई लेलियै हन। राख। कहाँ गेलै माय? आर कतऽ गेलै? बाबू कतऽ गेलै? आँय ये, की भेल? किया मन हुआयल छियै ये? बजबो नहि करै जेना बौक भेल। की भेल? हमर घरमे पिरिया छूटि गेल छै। बाप रे बा, या फेविक्विक गिरल छलै पर? नहि यै, किछो नहि। ओ बैठलियै, अहाँके माय कहलक बैठै पर, बैठलियै तऽ आब ओ देखिए दर्द नहि। देखिए, घीच के घीच को नहीं, जोर लगा, जोर लगा, जा जा जा, घिचाइए। कहाँ नहि घिचाइ छै। हे, हे, हे। यै। कहाँ घिचाइए? नहि घिचाइ छै। देखी देखी देखी। किया नहि करै छै? बुझाइ एक नंबर के फेविकॉल छलै कि फेविक्विक छलै। देख घोचिया कहीं के, ई तोहर सब माय के कारबार छियौ ह। बाप रे बाप, ई बुढ़वा बुढ़िया का चार लक्षण नहीं सुधरे वाला है, एकर चार लक्षण नहीं सुधरे वाला है रे बाप। देखिए देखिए, बाप रे, कहाँ ई बात रहै छै। जा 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 जा। बाप जे रे, कहाँ घिचाइ है ये? भैया के दैया। देखी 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 देखी, टूट गेलै प्रिया ये। टूटतै कतऽ से? फेर सटले छै। हे भगवान, हे भगवान, केना चिपक गेलै ये? मैं गए। ओ तऽ बाबू देखी। अरे बाप रे बाप, नहीं, देखी देखी देखी, हमरो टांग तोड़ दे, टांग तोड़ दे, तोड़ दे टांग हमर। टूटि गेल हन। गए मैं। रे, की भेलो रे बौआ? हौ बाबू। हाँ। देखा तऽ हमरा बहू के गान में प्रिया सटि गेलै। आ देखा ने, निकलबे ने करे है। केना देखा। सटि गेलै? अब हम की जान गेलै केना सटि गेलै। देखा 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 कनी। अभी बाप रे। प्रिय सटलो हन। आगे आगे देखी, हम कथी सटाबै छै तोरा बहू के, देखी ना। गए। की भेलै? की कह देली? देखी तऽ हमरा बहू के गान में प्रिया सटि गेलै। हो या, देखियौ यै। बाप रे बाप, फेर छोड़ी चलि गेल। हाय छोरा। फेर गाड़ी घर छूटि चले। गेलै रे तऽ की करतै? आँय, अखन कथी करै छी? गाड़ी छूट गेलै। आँय? हैं, ई सबटा तोरे केल करिश्मा हो गई। उधर कोनी घुस के रे, ओकरा के घड़ी घड़ी मारे एकरा लागल? गाड़ी में प्रिया के चिपकल है। आँय? एकरा जल्दी ठीक करा छोरा। हमर बेटी की कल करे? छोरा एकरा, छोरा। अच्छा, प्रिया से छोरा जल्दी। जा जा कथी ए, जा कथी। सबटा हम बुझै छी जनिया ही। भले, तू ये जादू भले, मन से एकरा चिपके ने भले, प्रिया। भले। भले नहि जे छूटबै तऽ तोरा आइ ये माय, ये माय। भले, ठीक है तो हौ। देखै छी रे, घर वाले के समझा नहीं सकै छी। ओकरा ठीक ओना करा करै कि जे नहि? ए ए, कथी समझेतै? कथी कथी साइड देलही आ कथी समझेतै? सटले रहत आब। अब हम कहै छी सटले रहत। ठीक करबी, ठीक करबी, ठीक करबी, ठीक छोरा प्रिया, प्रिया छोरा, प्रिया। मारे दियो, देखते मारे, मारे दियो। प्रिया छोरा, बखरे छोरा। रुको रुको। छोरा। नहि छोड़ेबे। नहीं तो मार देबो तीनू के हम। तोरा तीनू के मार के हम डांस सीख जेबो।